समाचार कहिए। अरे बाप रे बाप, बहुत सुंदर ये, लेकिन की कहबै, बीच में तनिको गड़बड़ेलै रे। क्या हुआ मामू जी? सुन रो तोरी माय, घबराबै छी की? हम छियै ने, कोनो बात नहीं। एहि बीच में 10 गो जोन के पीछा लागल रहे रे, नोचा तोचा करबाबे में धान में, बुझलिए? आ ओकर जलखै कलो पहुंचाबे में बुढ़िया के बुझियो जे एकदम पूरा रद्दी हालत भए गेल। क्या हुआ है? 5 पोखरि पानि चढ़लिए, बुढ़िया टना टन करे। 5 बोतल की 5 बोतल? वएह 5 बोतल। बुढ़िया कोनो दिक्कत नहीं छै, बहुत आपका बढ़िया। छोटा बच्चा अभेचन कुमार का? अरे बापू, छौड़ा के तऽ नाम लिखा देलिए कनबज में, पढ़ लिख के देखे छी आ विद्वान बने वाला छै। बहुत सुंदर है मामू जी, कोई तरह का दिक्कत नहीं है। कोनो आपका समस्या नहीं। राज कैसे चल रहा है? बहुत बढ़िया से चले, बहुत सुंदर। कोई तरह का कोई देश का छत्री तो आपके ऊपर चढ़ाई नहीं करता? से केकर बेटा मैं भी ले जे हमरा राज पर कोई चढ़ाई के, तो ओकरा राज में त हम गधा हो। की बुझे छी? इसका मतलब है कि मामू जी बहुत बहुत ठीक ठाक आदमी हैं। एकदम बहुत अच्छा से चल रहा है, कोई तकलीफ नहीं है। मामू जी, हाँ, हाँ। मैंने जो आपको बुलाई हूँ, किस लिए बुलाई हूँ? ये बात छियै। इसलिए मैंने बुलाई हूँ कि मामू जी, एक चीज के बारे में आप जानते हैं। कौन चीज? मैं अभी सुनाती हूँ। एक खिलौना है मामू जी, खिलौना का नाम है चंदन चरखा कटक हिलोरा और मरवन बाजा। इसके बारे में मामू जी आपको पता है कि कौन सा किला में मिलेगा? की कहलिए? चंदन चरखा कटक हिलोरा और मरवन बाजा। ओ बाप, हमर दादो पुरखा नहीं खिलौना के देखलक है। आ? लेकिन ई खिलौना के अहाँ के नाम के कहलक? आप नहीं जानते हैं मामू जी? ना, ना। मामू जी, आज बड़ी खुशी की बात है मामू जी, बड़ी अपार हर्ष की बात है। छोटी सी बच्ची कंचन कुमारी ने बगीचा गई, बगीचा से खेल करके आई और मेरे सामने में सर पटक पटक करके रोना शुरू कर दी। अच्छा। कि चाची, अगर आज मेरे साथ में अगर सत नहीं करेगी तो मैं मर जाऊंगी। सोचने वाली बात है मामू, मोहबी किला में एक पुत्री है और मेरे स्वामीनाथ ने बोल करके गए हैं कि रानी, अगर मेरी बेटी को थोड़ा सा भी दिक्कत हुआ तो तुम्हें बचने के लिए नहीं दूंगा। क्या करूंगी मामू जी, अगर उनके साथ में अगर सत नहीं करती तो वो मुझे अच्छा नहीं होती, वो मर जाती, फिर मेरे स्वामीनाथ ने मुझे गर्जन करती। सत क्या ले लिया? मैंने उसके साथ सत कर चुका। बताओ, धिया पुता जे कहते कि आज हे ई की कहै छै, कोन गाम छियै, रक्षी के लूट ले त की करबो, लूट लेबो। यहाँ से कहै छै जलानी के नाक नहीं रहे त गूंख। फिर हमें गलत बात बोली से नहीं, एक रति के बच्चा के बात में केना अहाँ सत क्या ले लिया? जलानी खाना बना के दे या खा लेते हैं। हीरो बाप, खाना बना के दो। एक दिन खाना बना के नहीं देत, खा लेते, पेट में चूहा कूद के लागल। आप चूड़ा मशीन चल रहे हो, चूड़े फुला के खा लेबे, कोनो बात नहीं। धान फूलते तब न चूड़ा हेते। अच्छा, इन्हें सुनियो, अहाँ सत क्या ले लिए? हाँ मामू जी, मैंने सत कर चुकी हूँ। बाप रे बाप, एक रति के बच्चा, बताहो, लभासी बच्चा, ओकरा केना पता चलि गेलै जे 3 गो खिलौना के नाम केना जानि गेलै? सोचे वाली बात। अच्छा, एगो बात सुनियो। एने छुआल जेबै, ओने रहथिन ने। से तऽ कांटी ठकल छै चौकी में। सुनियो ने, नहीं छुएबे, कोनो बात नहीं, चल गे छी। हमें छुआल जेबै तऽ हम तऽ जाके गंगा जी में स्नान कए लेबै मामू जी। हाँ। यहाँ के तऽ गोबर बॉल सब चीज गिले पड़त। वो गंगा जी में जाके हमें गंगा जी में स्नान कए लेबै, हम शुद्ध भए जेबै। हमें नहीं छुएबे, नहीं गोबर गिल, अलगे छी। सुनियो, बड़ा ई हमरा बुझाइए जे ओकरा कपार पर दुर्गा सवार भए गेल। मतलब? बाप रे बाप, ई 3 खिलौना के बारे में जहाँ के कहलक ये चंदन चरखा कटक हिलोरा मरुअन बाजा। हाँ मामू। बाप रे बाप, ई तीनों खिलौना, ई 3 खिलौना जकरा हाथ लागि जेते ओकर राज धन धन भए जेते, जकरा हाथ लागते ऊ पूरा परिवार धन धन भए जेते। तीनों खिलौना में लक्ष्मी सरस्वती महादेव के बात सुनाई। अरे बाप, आ केना जानि गेलै हमरा ताहि लए हम मरै छी, बता। अच्छा ठीक छै, जानि गेलै, कोनो बात नहि, लेकिन ई 3 खिलौना एहिमे कोनो परेशानी आर जादे नहि छै दुल्हिन, बुझली? सारे ये कुशाला मामू ये हाँ। दियो ये सुना, सारे ये कुशाला मामू ये कहियो हमार, सारे बेसतन हइले मामू हे तोहार, तोहरा कदे कहे दुलही हाय मोहब्बत में। जाओ चाबी उपाय नहीं बतैबै मामू ये हमार, मरिए जे जैबै मामू मोहबी नागरी में। ऐ तोहरा ने मारा देबो दुलही हमार, तोहरा ने मारे है पुतहु देता मामू जी ने। जुगती बताइए दियो मामू ये हमार, जुगती बताइए दियो है ये हमारे। अगर मामू जी इस बात को आप नहीं बताते हैं तो मेरे सत कर चुकी हूँ, मेरी सत भंग हो जाएगी, मैं मर जाऊंगी। संसार में बच करके क्या करूंगी मामू जी, मैं क्या स्वामीनाथ को जवाब दूंगी। दुल्हीन नहीं मामू जी, आई खातिर लहट चिंता नहीं करियो, हमरा लग जुगती छी। इस समस्या का हल आज अभी इसी वक्त कर करके देंगे। एकदम तुरंत हम क्या देब। दुल्हीन ई तीन खिलौना जे ये, ई तीन खिलौना यहाँ के मिलत दलकागर में राजा भरत सिंह के पास। जय खिलौना लेके आए दलकागर राज पूरे चांदी के तरह चमक चमक चमचम चमचम क्या रहा है। इंजोला है, इंजोला है और लक्ष्मी सरस्वती महादेव की वासना है उस राज में दलकागर में। और वही राजा भरत सिंह के पास ये तीनों खिलौना मिले। क्या दलकागर में राजा भरत सिंह के पास ये तीन खिलौना मिलेगा मामू जी? हाँ। ये कौन जाएगा लाने के लिए मामू जी? मैं सारी कहानी कह करके सुनाता हूँ। ये तीन खिलौना चाहे कोई भी छत्री वीर बलवान चला जाए किसी से नहीं आएगा। एक खिलौना आएगा तो सिर्फ एक बाबू रुदल सिंह और एक देवा पंडित सिंह, बस यहाँ दूगो एहन ताकतवर छे जे खिलौना के लाए, नहीं तो कोई एहन छत्री नहीं छे दुल्हीन जो ओकरा से खिलौना आते। किया तो खिलौना बहुत वजन के छे, केकरे से उठबे नहीं करता। ऐसी बात है मामू जी? हाँ, लेकिन एगो बात सुन लियो। हाँ मामू जी। ई खिलौना के नाम बतबै से पहले अहाँ रुदल सिंह से सत करा। क्या ये बात क्या आप बोल दिए मामू जी? हीरो बाप रे, क्या बोल दिए हैं? ये बात कैसी हो गई है मामू जी? हाँ। तीन खिलौना का नाम आपने बोल दिया, मेरी आत्मा ठंडक पहुंच गई है, कलेजा को ठंडक पहुंच गई है, मेरी मन शांत हो गई है। ये ऊपर से ये क्या बोल रहे हैं कि पहले सत कराना होगा। हीरो बाप किया न कहबे, आज तक हमार भगना कहियो स्कूल के मुंह नहीं देखलकै, बिल्कुल मुरुख चपाट, सब दिना जंगल में नरिया बिलाई के मारलकै, ओकरा आदमी आता के कोनो ज्ञानो छै। ए मामू जी, हीरो बाप, मेरे स्वामीनाथ नारायण नरिया बिलाई कुत्ता को मारने वाला पुरुष नहीं है। जिस जंगल में हमारे स्वामीनाथ चले जाते हैं उस जंगल में जंगल से छोड़ करके भाग जाता है। ठीक से जंगल को छोड़ करके सिंह सादुल पर आ जाता है। माँ के गर्भ में अगर बच्चा रोता है तो माँ के गर्भ में अगर मेरे स्वामीनाथ का आवाज पहुँच जाए तो मुंह को बंद कर लेता है। बात ठीक छे। क्या बोल रहे हैं? यह दुआरे हम कहै छौ जो मुरुख छे, भए सकै छै अगर अहाँ कहबै उ नहिए जाय, ताहि दुआरे पहले अहाँ सत करा लियौ रुदल सिंह से, तभी तीनों खिलौना के बारे में कहबै। गुस्सा के मारल जेतै तुरंत खिलौना के उठेतै आ जड़बड़ दऽ के चलि जेतै। इससे पहले कि मुझे साथ करवाना पड़े। हाँ, कोनो नहीं कोनो चाल चले पड़त तभी जाके। इसका मतलब है कि मामू जी मैंने आपको बुलाई हूँ, आपने सत्यता बात बता दिया, ये तीन खिलौना मिलेगा दलकागर में। हाँ। लेकिन ये बात आपने जो बोल रहे हैं कि साथ करवाने के लिए, इसका मतलब है कि चुगली लगाने के लिए। नहीं, बाप रे बाप, चुगली वाला बात, एहन बात नहीं बाजू। चुगली हम जहिया करे रहिए तहिया, एगो बात जाने छियै, जहिया हम चुगली करे रहिए ओहि समय में हमरा तन पर वस्त्र नहीं रहे, नमक पर रोटी नहीं मिले रहे। आ अखन जब हम चुगली करनाइ छोड़ि देलहुँ हे दुल्हीन, बुढ़िया हैत मोट के गौठा सन के मकई के रोटी ठोकि दै छै आ एक पैकेट नमक के ऊपर दए दै छै आ 50 गो बुटनी मरचाइ घसि दै छै, धा के कुट कुट छोड़ा दै। हीरो बाप की बोले छियै चुगली, चुगली यार करना छोड़ दिए। चुगली करना छोड़ दिए हैं मामू जी। हाँ। अगर आप चुगली करना छोड़ दिया, किसी बात लेकर के नहीं आए हैं, तो आप अपना बेटा लगा करके कसम खाइए कि पुत्र आज मैं बिल्कुल सत्य बात बोल रहा हूँ, अगर कोई तरह की बात, कोई तरह की तकलीफ, कोई तरह की वातावरण लेकर के मैं आया होगा तो मेरा बेटा अबेचन नाश हो जाएगा। अच्छा हम कसम खेबै तब विश्वास, फिर मैं विश्वास करूंगी। और मैं आपके सामने इसी वक्त और इसी टाइम मैंने स्वामीनाथ के दरबार पहुंच जाऊंगी। ठीक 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 ठीक, बहुत बढ़िया, बहुत सुंदर भैया। साँच में कोनो आँचो दलकागर में सामान छबे के कोनो नहीं रहती है तब ने। अगर बाइन के अगर कहें डिहबार बाबा के जो कृपा भा गेल, कहें जो भैया बुढ़िया के जिंदगी बच जेतै, बगल आबू ने, कहें जो बुढ़िया के जिंदगी बच जेतै, आ तनियो को जो कहें महपुरा वाला कारू बाबा के जो महिमा डोल जेतै तो फिर खुटा की बुझे। हमें झूठ नहीं बोले, सुनियो, अगर हम झूठ बोले हैं चाहे हमें चुगली करे है तो हमार जे नंगरा अभी चनिया ना आहिरो तोरी मैं हमरा बुझे छी चुगलखोर छै। बताओ मैंने तो सोची मेरे मामू जी जब से चुगली लगाना शुरू किया है आज भी वही चुगली का पोटी मेरी मोहबी किला में खोल दिए है। नहीं नहीं नहीं, चुगली यार करना छोड़ दो, सत्य बात कही। क्या चुगली का पोटी भास गया है आपका? अरे बाप 84 ईस्वी में जे लभट्टा में बांध टूटल रहे, हाँ, चुगली के पोटरी कोठी के कन्हा पर रखल है, रेत पकड़ल के लड़ नहीं चल जाता। अरे के छियै ये कौन है? के छो बाबू? नुनू रे। आना अरे कतऽ एलौ हन? हमे कतऽ एलियै तोरा पता नहीं छौ जे हमे काबनो किला में भ्रमण करै छियै, आ तोरा तऽ स्कूल में छोड़ि के एलियौ तऽ एते कथी लेल? हमहूँ तऽ मास्टर के पढ़ा के एलियै। कहै छियै मास्टर के पढ़ा के लिए, बताओ तो। आहो बाबू, हाँ ई देखै छियै आगि लगबै लए एलौ हन, किया रे माथा आर नहि छौ, हम आगि लगबै छियै? आगि नहि लगबै छौ? वर्षा बरसेबो करै छियै लेकिन हम आगि नहि लगबै छियै। आगि जे लगैने घुरै छौ से हम आगि लगबै छियै? नहि लगेलौ। मारबो तेहन चाट की। जय भगवान। भगवान कतऽ जेतै? जय भोलेनाथ। भोलेनाथ कतऽ जेतै? ओ तऽ ठाम पर पड़ल छै। जय माय दुर्गा। नहि खेलौ। अरे तू की बोले छी? खोल के बोलता की कहै छी? ई जे हमरा लगा क्रिया किया खेलौ हन? तोरा लगा के बताओ, हमरा लगा क्रिया के? ए नहि खेलकै हो, खेलकै नहि। रेणु इनाम दुआ बापूत में अखन मेल छै ने, लोग सोचे छै जे कहना के दुआ बापूत में फूटा फूटी भए जाय, घर बिगड़ जाय, ताहि दुआरे सब कहै छौ तोरा लगा के कथी क्रिया किया? ई जे हमरो लग बचल त सबके त खा गेलौ, सबका खेलहो ने, हमीटा बचल छियै। अरे तू जे मरि जेबहो तऽ मुँह मारि दै वाला के रहता? हमरा तू नहीं छी? हमे छियै ने, हमे जे मरि जेबै तऽ मुँह मारि दै वाला के रहता? रहता कोई हो? अरे हमे जीता रहबै नहीं मुँह मारि तऽ घरो पर दे। अरे हरामी नतन, बताओ तो एक रति के जोत बीक सुन के बात बोले। आहो बाबू, आ देखै छियै बड़ा। हाँ एलियै रहे दुल्हन से मुलाकात करे, कहलियै ढेर दिना भाग ले रति भेंट मुलाकात कए लेब, सर समाचार बुझि लेबै। आ घर दुआर तऽ देख के नहि एलौ हन। घर में की भेलै? नहि कहल जाइ छै एते बात हो। अरे की भेलै बोल ने। आ 4-5 दिन समय उठै छै। की कहली रे? अरे सुति के उठै छै। अच्छा सुति के तऽ तेना बोल ने, सीधा मारबो ने एक चाट में देबो गाले के तू। एना सुन। हां आ देखै छै मुँह सुख पाक करै छै। सुख पाक रेणु नु कुछ थकान भए गेलै, ओहि धार कात से बुलले एलियै ने बुझली, तें लए कुछ थकान महसूस भए गेलै। तें हमरो कहलकै रे नुनू, रे बाबू, रे बुच्चू, रे बेटा। बताओ तऽ हमरा कहै छै रे बेटा। हमरा जे कहलकै वएह ने कहबा। के कहलकौ तोरा? मम्मी कहलकै। अच्छा मम्मी कहलकौ तोरा रे बेटा। अच्छा की भेलै बेटा बोल। कहलकै कि बाबू के कंडा बोले ना है कि कंडा पिया था। हे रे हे रे देखिए लाठी मजाक ना कर, मार भागली जल्दी, हंसी वाला बात मजाक ना कर। ई तने कहलो कौन चीज पियला हाक दलकै हन? की की कहलकै हो चाय पियला। अच्छा चाय पियला। बड़ बुधियार बेटा, बड़ बुधियार, बड़ बुधियार। जा ठीक से जा जा जा। इचार जाइ छी। अच्छा जो ने तोरा जहाँ मन हेतौ वहाँ जो ने जाइ छियै। नानी कहलकै की रे नुनू यहाँ देखै जा दुनू बाप। जा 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 चल तू आगाँ चल, हम पीछा से आबि रहल छी। जा जा जा। रे रे की बुझै छी? देखबी जाइ छियै। ए हो आ माइयो के पेटो झरे छै। अरे हरामी मजाक। तोरा टैबलेट आर नहीं दिया देली काल का की नहीं बुझल की? काल का बाबू का कहिया ला लेला चल आउ। रे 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 अरे टैबलेट काल का ला लेला। अच्छा टैबलेट हाँ। अच्छा ठीक छै हम टैबलेट लेने एबै आ तू चल चल देखभाल कर। जा। ठीक छै जा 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 छाछियो काल का ला लेला। छाछी हाँ चौरचन त भेलै त आब छाछी की करबै अगला बेर ले। अच्छा अच्छा चल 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 ठीक छै ले जो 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 काल का दही फोड़ का जा जा जल्दी भाग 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 जा छिया ई चार बे दा के जा छिया नानगर से भेंट करने नहीं जेब जल्दी जल्दी भाग ली जल्दी जा जा ई चार बा रे रे रखबी तू अगिर गिर बाबू नहीं बुझलो बोला ले लिए ने ते टांग यार दुखबे ला ई चार बे ना गिर गेल। अच्छा ठीक छै अरे जा छिया बाबू आठ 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 देखबी देखबी बाबू जा छिया कच ना नानी हाथ दल कर। हां जो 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 जा जा बाबू हरामी नाता बताओ डेढ़ टांग के छे बाबू जा जा आओ बाबू हे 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 एगो एगो बात आरो की महकै छै की हो बादलो जा रहो आई ई भाभी जे लगन आइलो हन मिस कॉल मार बताओ तो हमें मिस कॉल मारे के लेग छी ई हरामी हमरा ई साफ माइट में मिला के छोड़ के रख दे बता जा छिया बाबू चल भाग जल्दी लाठी गोर लाग गोर लागे छिया बाबू आनंद रहो जो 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 जल्दी निकल हे देखिए भाभी उठो नहीं ना ना फुसल फुसल के ना ना दोनों ए ए देखो देखो छै दिमाग मामू जी हाँ आपने जो बात बोले हैं ये बिल्कुल मुझे पूर्ण विश्वास हो गई है। हाँ ये चंदन सर का कटक किलोरा और मरबन बाजा ये सही में दलका घर में मिलेगा एकदम सही में और जाने के लिए जाएंगे मेरे स्वामीनाथ और साथ में देवा पंडित। हाँ मेरे स्वामीनाथ का साथ ये दोनों मिलकर के जाएंगे और जैसे जाएंगे वैसे लेकर के चले। तुरंत लौट के चलते कोनो बिला मारने लगते तुरंत चल। ठीक है मामू जी ठीक से जाओ। इस उपलक्ष्य में चाय पी लीजिए, नाश्ता कर लीजिए, पान खा लीजिए, उसके बाद जाइएगा। हे ये मामू कहना मानो हमार जाइयो मामू क्या दरबार से दुल्हन कहना मानो हमार जाइयो मामू या बुरियल के माता सुनिए दुर्गा माय बम दहिना अब ये नादिया में मिलैया मंदिर मंदिर को जाना है। माता सुनिए काली माय काली है कलकत्ते वाली जाइयो मामू ये दरबार से जाई जाइयो मामू ये दरबार ओ जा रही हूं मैं अपने स्वामीनाथ के सामने और सारा कुशल कह करके सुना दूंगी और फौरन आज के आज इसी टाइम मैंने दलका घर भेजूंगी। इससे पहले अगर मैं शर्त नहीं करवाती हूँ तो वो नहीं लाएंगे मुझे। अवश्य किसी न किसी बहाना किसी न किसी छल से मुझे शर्त करवाना है और फौरन मुझे दलका घर को भेजना है मैं अपने स्वामीनाथ का। चाल भोला सिंहासन पर जाए जहाँ बैठल ये धर्म जुमे पलक जुम जाई जुम गए भोला ये बदल कहाँ माये गेल स्वामी ये पूछब लाल मंगल। सारे कुशाला कहबै दरबार बिचबे जाई, सारे कुशाला कहबै हमें दरबार। बाबू भैया सुनियो सभा के भागवा पराया राजा देखिए आइए दरबार। काला चोरी बिनती करी आई ये तारा बाजा में जा, काला जोरी बिनती करी आई गे हमें तारा बाजा। जिया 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 रानी रानी है बाबा पारम। बाती के मारा लाई दरबार बिचवे जा, बाती के मारा लाई ये तारा। परलाई जरूरी स्वामी दरबार बिचवे जाई, परलाई जरूरी स्वामी हइये दरबार। सारे कुशाला कहता देबै के सुना, सारे कुशाला कहबै हमें दरबार। प्रणाम स्वामीनाथ। हेलो, इसमें आवाज बढ़ेगी। हेलो हेलो हेलो, हेलो, एना जे करबो पटरी पर से गाड़ी उतारबो तब एक्सीडेंटे भए जाए। तुम्हारी तोला भला करके मैंने नरवल किला से राजमहल आया हूँ। कभी तूने अपने महल को छोड़ करके मेरे दरबार नहीं आती थी, लेकिन आज ऐसा कौन माई का अल्पा डालिया रवि कि तुम्हारे ऊपर नजर बताया है, तूने अपने महल को छोड़ करके मेरे दरबार आ गई। ना कोई नजर बताया है, ना कोई तिरछी नजर लगाया है, ना कोई किसी देश का छात्री मेरे ऊपर चढ़ाई किया है। फिर आज सिर्फ आपका ऑर्डर मिलना चाहिए, मैंने सारी समस्या आपको कह करके फौरन सुना दूंगी। ठीक है रानी, तुम कह करके सुना सकती। सुनाऊं? किया है कुबोलिया बोला रानी है हमार, किया है कुबोलिया रानी ये माता दे बला। किया तो हो रखा डोला रानी पाला गई ये तुहार, किया तो हो रखा डोला ये रानी लाल से हाय सारे हो साला रानी ये बताइला या तमाजुआई है रानी जग बारा बारा में। सारे कुशाला कहि के देबै सुनाई, सारे कुशाला कहबै हमें दरबार। या तू खदल मारली भाभी के हमार किया हे कुबलिया बोलला तो हम चंदरान नहीं ये दुखा डल गई ये हमार, नहीं ये दुखा डल गई हमरो नाना दो। हरानी हाँ। क्या माँ देवला कुछ बोल करके सुनाई है या मेरे भाई आल्हा सिंह कुछ बोल करके सुनाए है या मेरे भाभी कुछ बोल करके सुनाई है? नहीं नहीं। फिर बात क्या है रानी कि तूने आज अपने महल को छोड़ करके मेरे दरबार आ गई? सिर्फ आपका ऑर्डर मिलना चाहिए, मैंने सारी समस्या बता सकती हूँ। ठीक है रानी, तुम कह करके सुना सकती हो। बात यही है, आज मैंने सोई थी लाली सेज पलंग पर, माँ दुर्गा ने मुझे सपना जगाई कि बेटी जब से तुमने अपने नरवर किला से डोला तुम्हारी मोहनी किला आई है, आज तक ना स्वामीनाथ से कुछ मांगी है ना स्वामीनाथ को कोई वातावरण बोली है। आज सुबह सुबह जागना और सूर्योदय होने से पहले तुम अपने स्वामीनाथ के दरबार चले जाना और स्वामीनाथ को सिर्फ एक ही बात बोलना कि जब तक वह सत्य नहीं करेंगे तब तक कोई वातावरण कह करके नहीं सुनाना। क्या बताऊंगी, जब से माँ दुर्गा ने मुझे सपना जगा करके गई है, ना रात में नींद होती है ना दिन में चैन मिलता है, दिल मेरी बेकरार हो जाती है, धड़कनें तेज हो गई है। क्या बताऊंगी, बस सिर्फ एक बार मेरी साथ में आप सत कर लीजिए, मैंने सारी समस्या का करके सुना दूंगी। अच्छा, तो माँ दुर्गा ने तुम्हें सपना जगाई है हाँ। कि तुम अब दरबार जा करके अपने स्वामीनाथ से सत करवा लेना। हाँ। अच्छा, माँ दुर्गा को तुम ही तो पूजा करती है या हम भी करते हैं? आपके लिए मैं पूजा करती हूँ, आप अपने पूरे परिवार के लिए आप पूजा करते हैं, इसलिए मेरी धर्म है। मैंने जो पूजा की माँ दुर्गा ने मुझे प्रसन्न होकर के मुझे सपना जगा दिया है। रानी, हाँ। अगर वह दुर्गा मेरा नाम सुन लेती है ना तो हरामजादी का बच्ची मंदिर को छोड़ करके इंग्लैंड चली जाती है। इस बात को मैं भी जानती हूँ कि माँ दुर्गा शायद आपका नाम सुन लेते तो मंदिर को छोड़ देते हैं। शिव भगवान अगर कैलाश पर्वत पर आपका नाम सुन जाते हैं वो कैलाश पर्वत को छोड़ देते हैं, लेकिन मजबूरी मेरी साथ यही है कि माँ दुर्गा ने मुझे सपना जगा करके गई है कि बेटी आज अगर साथ नहीं किया तुम्हारे पतिनाथ तो तुम्हारी मन की बात मन ही में रह जाएगी, ना रात को नींद होगा ना दिन में चैन मिलेगा। तुम्हें कोई चीज कम गई है? कोई चीज कमी नहीं। तुम्हें सोलह सिंगार बत्तीसो आभरण कोई जेवरात चाहिए? कोई चीज मुझे नहीं कमी। धन संपत्ति कम गई है? तो फिर ये सात का चर्चा कहाँ से लेकर के आई है? आप एक बार मेरे साथ में साथ कर लीजिए, मेरे साथ। ऐसा कदापि नहीं होगा रानी, सर पटक पटक करके मर जाएगी। मैं मरते दम तक तुम्हारी साथ साथ नहीं करूंगी। किया ये खबरदार, अपनी माया के जाल में मुझे मत फंसा। बोलिया कही के हे ये रानी के ये सुना, किया ये बोलिया पलक रानी के सुने। पहुँच ये भाई दुर्गा के ये जान। रानी, ये साथ तुम्हारे साथ कदापि नहीं करेंगे। भगवान जब जोड़ी बंधन लगाते हैं तो अग्नि के साथ फेरा कसम खिला करके उसी टाइम अग्नि के साक्षी लेकर के भगवान ने उसी जगह जोड़ी बंधन लगा देते हैं और गले में मंगलसूत्र डलवा देते हैं कि ये बंधन आज से जन्म जन्म तक बंधा रहेगा। जब तक दोनों का जीव जिंदा रहेगा, जब तक दोनों इस दुनिया में रहेगा, तब तक दोनों का प्राण, दोनों का शरीर, दोनों का समांग सलामत रहेगा और एक दूसरे के